देखी तऽ जानो मिस्त्रीके कहबै कि हे बोरा तोराके कनि नीकसँ राखू, जाँइ ताँइ कए लै छै आ चलि जाइत रहै छै। जान जाने दोकान काम करतौ, पानि पी लै छै सब बोतलके दह दिस फेक दै छै। कोना गेलही रे तोताराम? मैं हले चाय ले। आँय, एते दिना कहियो चायो ने दै छलै, आइ तू हमरा चाय दै छह। ले जो अपन चाय बना। मर कहिया ने दीजू चाय की? खूब दै छलै हमरा, दैते तऽ एहने हमर हाल गति रहितै। तोहर मोने घुरि गेल छौ आइ काल्हि, बुझली ना? तोरा दुनू प्राणी जे नीक रहिती ने तऽ हम छोटका दिस नहि आबितियै। माय होइ छै जटका के, तऽ हम जटके दिस ने रहितियै। आ हमरा चाय ले गे माय चाय, आ ओ चाय दैत रहितै तऽ हम एना नहि आबितियै। सबटा काम होइए ओहि ने। सब खेल बेल हम तोहर बुझै छियौ, सब खेल बेल गए। जेना दहा ऊँच छै तेना तू जाय जाय करै छी, हम बुझै छियै ना, चिन्है छियै ना। तऽ हम की करियै तोरा खातिर? एकरा हम छोड़ि दियै छोटका के? आँय, सब तोहर मोन मिया लगल बिगड़ि गेल छौ तोहर। ओ छोड़ा घर बनबै छै जन मिस्त्री, छोड़ा एकदम से आइ सीमेंटी लए दौड़ाय, राउंड लए दौड़ाय, या गिट्टी लए दौड़ाय, बाउल लए दौड़ाय, छोड़ि दिया। जते पैसा उठलो सब ओहि छोड़ा के देली। हमरा ई जे छै से ई टीन के घर तोरा एहिमे लिखले न छौ, एहिमे तऽ हेतौ कतऽसँ? खौआ बौआ छी दुनू प्राणी। आ ओकरा कथी लगलियो कलम दुआइत लग लिखल छौ? लिखल छै तब ने भेलै। विदेश जे गेलै ओतऽ से जे पैसा ये पठेलको, ओहि पैसा के के लड़े का चढ़े का के की केलको? डा कथी होइए एकरा भैमता लगबै। देखै छी ने, आधा प्लास्टर भेल छौ, आधा ओहिना विस्मित भए गेल छौ ओहिना। हेतै रे। ओए ढाई खसतौ। तो अखन देखी गिधा सारा पकाउ मार मरले। हा, एहन बात तू नहि बोल। ओहि छोड़ा के देखै छी तऽ डा ना गे। हैं? कथी के हल्ला जो बोले? नहि तऽ अपना से ये कपार में की लिखल छौ नहि लिखल छौ काहे न छौ। की भेलो? कथी के हल्ला? कहै छियै माय गे चाय बनेने छियै, चाय आदमी पी ले। चाये ने दै छलै, आइ हमरा चाय ने ले माय गेलै चाय पी ले बड़ी प्रेम से। अपन चाय अपने पीने ले। कहले ला जो अपन चाय। हे छोड़ा, तोरो बोली बदलल जाइ छौ। पीटै छली घर पीटे में? पिटबै ने, जौन और अखन तक नहीं एलै। बेटा के पीट एते जन पले। माकुर बुढ़िया नहि तऽ तू छी ओहि छोड़ा के डाह होइ छौ तोरा। ओकरा डाह जे ओहि मकाने बना ले तू। तू बना देली तू अपना। हम विदेश गेलिए 10 साल पे एलिए तब बनेलिए। अहाँ नहीं तो हम कोनो गाम पर टीरी फीसी नहीं करे छलिए। धन गाम में काम करे छलिए जे विदेश में टीरी फीसी करे छलिए, बुझली ना? देखी गाम में काम कोन? तू हर जोते छली, कोदारि पारै छली, सएह ने? धान काटै छली, धान कमबै छली, लार बान्है छली, टाल लगबै छली, सएह काम सब ने करै छली। आ विदेश गेल रहे, टींगा बिदोर जे होइ छली, मरै छली, लाखा लाख टका जे खर्चा गेलै से कोन नाना देने? इएह ने पठबै छलै ओतऽसँ तऽ ओकर इलाज होइ छलै, हमर दवा। इएह पठबै छलै। तऽ तब तू के छली कमा तब के पठबै छलै? एना के भोरे भोर तू हर हर कर कर अरे कर? भोरे भोरे ईमान से बाज रहो, ईमान से बाज। बाप रे बाप, बड़का ना ईमानदारी वाला घंटी पिन्ने छौ भैया। जाहि दिन से तोरा ई घर देखलकै ने, ई तऽ एकदम से कुटि कुटि के मरै छै। अच्छा छोड़ दे। सुतबो ने करै छै टेंशन। जेना ठेक ठेक धान दे तेना ने मूस जेतै। मूस। हमे मूस छै रे? हाँ, छोड़ दे ना। हमे मूस छै? घर में मूस भए गेलियै हमे? हाँ, हम गरीब अबली तै ने हमरा तू एना एना करै छी। काम तोरा हमरे पड़तो, एकर नहि हमर। अरे जहिया पड़तै तोहर काम तहिया। कहियो ना पड़ते, चल ना, छोड़ दे ना। कथी लग रहा? हमरा से ई लगल रहै छै, आ ई चलि तऽ एकर बो भिड़तै हमरा से, धाई लैत रहै छै हरदम। कान में का रुइया ला ले, अगर गप पर ध्यान का दिन हम कान में का रुइया लेबै? हेगे तोरा खातिर हमर कथी के हल्ला भैया? गोर लगै छी। नीके रह साल। खुश गोर रह, लगै खुश रह। छी। खुश रह। गोर लगै छै भैया। नीके रह। ले मागे ले, तनी ले नहीं लियो। जाइ छलियै अही तक बाजार दिशा। एते महग रसगुल्ला कथी लए लालमोहन लए लै छी तऽ? बिस्कुटो ले लेलियै। पैसा खर्चा आइए तोरा कॉलेज जा फटे छै एक कर। तोरा के भीतरी झहरै छौ। कथी भेल लगो भैया? केना तू सब एना लड़ै छ? हम बाजार दिशा जाइ छलियै तऽ रास्ते में तोहर घर करबै की? पड़ गेल। कपारे जरल छै, कपार जरल छै ते लड़ै छै। हाँ, खूब कथी जरल। भेल भैया? केना कनी छ? हमरा देख के ई बुढ़िया हरदम डका माकुर कर रहे। एकरा देख के डहबी तऽ तोरा कहियो ने हेतौ। गे बुढ़िया, तोरा लागे दुनू बेटा एके हौ ना? गए। से ही पकड़ के लड़ल छै। उ छोड़ा घरे बनेलकै, विदेश कमेलकै, मकामे बनेलकै, एकरा दुनू प्राणी के कथी के डाह होइ छै छोड़ा के? तऽ की करै छियै, ओकरा मकान के ईंटा खोलै छियै हम? ईटा के खोलबा तू हो? एना बैठ जा। एक बेर जाइ छै यहाँ से ई मकान बनबे लगलो, एक बेर ने हमरा ई नीक बात कहै। गे माँ, भैया नहीं बनावे सकल की मकान, तोरा जरा मन खराब भेल आ ओते ढोआ जो लगलो त भैया ना तोरा झेल ओ, से कही। ई छोड़ा कहै छै विदेश से हम पठेलियै, ई कहै छै विदेश से हम टका नहीं पठा पठेलको दै छै। भैया। पठेलियै हम, तोरा नहि झुठवा बुझल दियौ। छौ। हमरा सामने में भैया अपन खेत बेच देलको अपना हिस्सा के। देखी नाटक, देखी एकर नाटक, एकरा की गमली बड़ी भाई, उ कोठा नहीं बनब से तोरा अथी करै छी मागे, दू रंग के भाव नहीं करी दूगो बेटा ल जो ओकरे दिस रहैया, कहियो ओकर बोटा नुआ तऽ हाँ, देबे ने कोनो करतै। बात के बात छै, करो दूध ने। दाइ, सुनी। ओकर सनेश दए दे, दए दे ओकर भोरे सनेश। भोर कहलियै नहि, सनेश बियाह दे के देब। खोखी है जे चाय हाँ, बना के खाओ देलियै। के चाय हमरा। हमरा चाय के ठोकरा देलै या रखि देलियै। जो ने, तोही पी लिअ, नहि पीबो तोहर चाय। पिपनिये बलोर छै, देखी ने। लगे ने। टप टप चुबै छै, बाप रे बाप। हम बेकार चलि एलियो तोरा सबके हेरा। बैठ ना, वही सब बैठ नहीं ना। अबै छियौ अपना ससुरा से, बुझली ना, वही सब नहीं अबै छियौ हम। चल ना, लेबरो मिस्त्री हेतै माय। सब काम गाठो बजारी खसा दे आ मिस्त्री एते फैल लड़ाइ उठलकै, फैल देखिए, जा दिन मिस्त्री आबै तें नहीं लड़ाइ उठबै झगना में। गे हर बुढ़िया, हर तू दू रंग के भाव कर छी तब ना, दुनू बेटा एके रंग के तू मानबी त नहीं होता। मानते ना, लेकिन हम मकान बनेलियै अपन, चदरे वाला घर में छै, तऽ एहिमे माने नहि माने के कोन गप भेल? अब ओकर कपार नीक हाँ, है, ओकर तऽ कपार तू तऽ जलन माय के भेलै, बीमार भेलो तऽ तू एको रुपया फूटी कौड़ी तऽ देबे ना कैलहो हैं? आइ आइ तो कछा मकान बनेलियो, तोर बाप चलतो ने। तोरे कोई के बेटी छो, हम झूठ हाँ। बजै छियै रे? नहीं। हाँ। तऽ जो ने ओकरे दिस रहिया, जो ने कहियो चुप बो- जाओ, केना कहियो करियौ? करबो पाँच हाँ, बस्ता हाँ। निकल कऽ आ एकर बो बक्सा से निकालि कऽ दए दै छौ, दै छौ। मोखा माटि किए ने जे मोखा माटि। गे बुढ़िया, मोखा माटि खिया जब देना। तक डाँड़ में दम हो ने आ घर बनिया तब तक तोरा ना काम करे वाला नेउरिन बना के रखतो। कहलकै, मैं तोरे खातिर घर बनेलियै। हाँ, तोरे खातिर बनबे संग्रह हमरा घर उठा के साँझ में हाँ। 4 बजे जे छै से चाय चाही, 8 बजे सुति के उठे हमर बोरिया दे सब चीज के आके दे। आई भोरे 4 बजे से मकान में पटबैत रहे छै, पानि दैत रहे छै, हे एना बिछला ओना बिछला आ कब सब लकवा मारि देते तब हमरा। लकवा के मारते हो? देखै चल छी ने गई। देखै छी, चल सुनली। चल तो सम्या। ओ यार, छोड़ दे खर्च एकरा। हमरा लखवा में देते, लखवा छोड़ में दे। देते हमरा ठौकी बारे। हरदम रे। हाँ भैया। एकदम करे छै केना? सुना। देखली। सुना ना। तू सुन गई, रसगुल्ला नने एली का से अंडा ला एकोटा हाथ का देलका, देखली? हम तऽ माय के देली कि दुनू बेटा के देते, कहो। देखली है तोरा सामने। तोरा देतियो तऽ तोरा ओकरा बुरा लगतै, ओकरा देतियै तऽ तोरा बुरा लगतौ, ताहि दुआरे माय के देली ताकि दुनू बेटा के दे दे। माये दू रंग के भाव करे तऽ कथी कहै छै? सुना भैया, तू टेंशन नहीं ला। हमरा धिया पुता नहीं जगह, हमरा धिया पुता के एकटा रसगुल्ला नहीं हाथ के जा सके छलै बुढ़िया। तऽ हम आनि देबो भैया हो, कीन के आनि देबो, तू ट्रेन चिंता नहीं कर, बुझलो ना? तू तो अपन ननो एली सब के दे दे, लेकिन बुढ़िया के देखली कते छै दया दरे हमरा ओ तऽ तोरे घर के हमरे रास्ता में ओहि पड़ि जाइ हो के ओहि बाजार वाला रास्ता में घर, तऽ हम चलि अबै छियो, नजदीक बियाह भेलो तब ने चलि अबै छियो। आँ? कनिया के पायल काला लगा के वो बुढ़िया के दवाई कर लिया से, देखी बुढ़िया निठोरे महकी बजे छै। अच्छा छोड़ि दह, बुढ़िया बीमार होते ना तऽ देखो ने ओकरा ओकरा तब ओकरा भक भक सुत। आइ हमरा 1.5 2 लाख टका जे उड़ैतियै तऽ कहत हमहूँ मकान छानि दियै ने। बनि जती मकान, बुझलो ना? धैर्य सबसे बड़का हथियार होइ है, आइ ना काल्हि तोरो बनतै। आ ओ बुढ़िया देखो ना तोरा दू रंग के भाव करे ना, काल्हि तोरे गोर पकड़तो माँ हेतै से की। ला भैया, हम जाइ छी, हमर बकरी पठरू सब ओहने होतै खीबा। आबैत रहिया पूजा, कहियो काल ई बुढ़िया आ गेल हमरा बड़ सतबै जो। चिंता नहीं करा, सब ठीक भऽ जेतै। ला भैया, हम दोसरे बेर अबो, ला। ले जो यो छड़ी, की कर दे भगवान, गरीब का गरीब है। मकान एहन एहन मकान तऽ हम 5टा मकान बनेबै, लेकिन माय जे छै से एना माकुर भगवान नहि करना चाही, बेटाके बरबैर मानना छै। हम तोरे गोड़ लागै छै हे सुरुज भगवान, सुरुज भगवान। छोड़ियो, एले कहलिए झगड़ा फिर जा देते, छोड़ियो, दूटा नीक बात कह के चलि जाइ। नमस्कार, सादर प्रणाम। हम और पूजा जनकपुर वाली के जोड़ी अपने सब सदा सलामत राखना चाहिए, अपने सब ढेर सारे प्यार देना चाहिए। तैं अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम हम दोनों आदमी के। और अपने सब रामलाल सो मैथिली चांद रामलाल जी और रामलाल ऑफिशियल का ई पर्सनल चैनल छियै। अपने सब अहिना आशीर्वाद दैत रहू, लाइक सब्सक्राइब करैत रहू आ अपने सब फुली इंटरटेनमेंट लैत रहू। नहीं हाँ ये।